पांडुलिपि पड़ल छै, ना कोई पढ़े वाला छै, और अगर पढ़े वाला छै तऽ फुर्सत नहि छै। इहो हम कहि दै छी अहाँके, ओ एक दोसर बात छै। लेकिन जे पढ़ि सकै छथिन, जो एहिपर काम कऽ सकै छथिन, हुनका जरूर करबाक चाही काम। और एकटा काम तऽ हम आओर कहबै कौशल जी से, फेर हमर रिक्वेस्ट छै जे लगभग 50,000 पांडुलिपि छै, ज्यादाये हेतै, जे अपना सबके पता नहि छै। बहुत सारा पांडुलिपि एहनो छै, जेना एक तरह से देखियौ जे दर्शन छै, न्याय छै, मीमांसा छै, वैशेषिक छै, बहुत सब पर मिथिलाक्षर में पांडुलिपि उपलब्ध छै। हमरा सबके कोनो जानकारी नहि छै, हमसब कहियो ओहि तरफ संलग्न नहि भेलै हँ, लेकिन ई शुरुआत छै। कहै छी दुर्गाक्षर मिथिलाक्षर अभियान ई शुरुआत छै जे कम से कम अहाँ मिथिलाक्षर में प्रवीण भऽ जाओ और आगू बढ़ू। और एहिमे केंद्र सरकार के सामने हमरा सबके बहुत तरह के, चूँकि न्यू एजुकेशन पॉलिसी छै, नव शिक्षा नीति, एहिमे मातृभाषा के महत्व देल गेल छै, तऽ हमर सबके एकटा जरूर योजना बनबाक चाही मिथिलाक्षर अभियान के अंतर्गत, जे ये दुर्वाक्षर पे होबाक चाही मिथिलाक्षर अभियान, दुर्वाक्षर से आगू बढ़बाक चाही और आगू बढ़ि के हमरा सबके कोशिश करबाक चाही जे मिथिलाक्षर हर तरह। एकटा हम ई हमरा पता नहि छै जे अहाँ सब के जरूर हेतै, हमरा कौशल जी आइए पता चलल ई। और हम एकटा अहाँके ई देखियौ, एकटा ऐप छै कीमैन, कीमैन एकटा ऐप छै। हम ऐप अहाँके देखा रहल छी। ऐपके किया जरूरी छै? कियाकि आइ हम एक कीमैन ऐप, कीमैन ऐप जे छै ई अहाँ डाउनलोड कए सकै छी। एहिमे मिथिलाक्षर छै, तिरहुता छै, ई मतलब एंड्रॉइड के सेहो ओहूमे छै। जे आइ हम एक तरह से एहिमे जोशमे आबि गेल छी। ई कीमैन, ई अहाँके के ई वाई एम ए एन, ई ऐप छै, कीमैन ऐप। कन्वर्टर छै। हाँ, कन्वर्टर छै। नहि, कन्वर्टर नहि छै, ओ अलग चीज भए गेल, गूगल ट्रांसलेट छै। एहिमे अहाँके कीमैन जे छै, एहिमे टाइपराइटर सेहो छै डिफरेंट लैंग्वेज के। अहाँ सब देखै लए चाहै छी तऽ हम आइ बहुत आर्थिक सुख हमरा मिलल है, कियाकि एहिमे अहाँके मिथिलाक्षर छै पूरा के पूरा। आ हम टाइप करै छी तऽ मिथिलाक्षर टाइप भऽ रहल छै। संवाद मिथिला टुडे आइ 8 सालसँ एहि ग्राउंड पर काज कऽ रहल छै। ई एकटा बड़का अभियान छै, जाहिमे हम जतेक डिटेल छै कीमैन के अलावा और कंप्यूटर सब पर, लैपटॉप पर, हम जरूर अहाँ सब शेयर करब और हम सब कोशिश करबै। और हम अहाँके एकटा प्रण करै छी, हम अहाँके जरूर एहिपर 10 दिन पर एकटा आलेख छोट सनक जरूर मिथिलाक्षर में लिखब, लेकिन ओकरा हिंदी के साथ, देवनागरी के साथ, जे सब समझ सके। अंतिम बात पर हम आबै छी, अंतिम बात पर आबै छी। देखियौ, और ई बहुत पैघ बात छै जेकर चर्चा बहुत ज्यादा नहि भेलै हैं। हम दिल्ली विश्वविद्यालय में छी। दिल्ली विश्वविद्यालय में 2019 में हम वाइस चांसलर के एकटा पत्र लिखने रही जे अहाँ मैथिली भाषा के दिल्ली विश्वविद्यालय में आनू, कियाकि दिल्ली सरकार के तरफ से सेहो पहल रहे जे हम कतौ ने कतौ स्कूल में आनू। ओकर बाद की भेलै, 2020 में दिल्ली विश्वविद्यालय के जे अहाँके एडमिशन रहे, ओहिमे मैथिली आ जे लैंग्वेज आबि गेल रहै। और तेसर जे सबसे इम्पोर्टेंट चीज जे एखन एखन अहाँके हम देखा रहल छी, आ बस ई लास्ट भए गेल। हाँ, ई तेहन, ई देखियौ, ई छै दिल्ली विश्वविद्यालय के सिलेबस, एबिलिटी एनहांसमेंट कोर्स। एहिमे दूटा मैथिली के पेपर छै, बेसिक मैथिली और दोसर छै ट्रांसलेशन इंटरप्रिटेशन मैथिली। और बेसिक मैथिली में अहाँके चर्चा छै किताब के, ओहिमे जेना राजेश्वर झा जी मिथिला मिथिलाक्षर उद्भव और विकास, विश्वनाथ झा मिथिलाक्षर। जाहिमे हमसभ कार्यरत छी। अहाँके कहि दै छी एकटा बात जे हमसभ एकटा सिलेबस जे दुनू पेपरके बनलै हेँ, तऽ माँ चूँकि बहुत जल्दीमे बनल रहै, माँ शेफालिका वर्मा जीके नेतृत्वमे, आओर हम हुनका काफी सहयोग देलियै आओर ई दुनू पेपरके हमसभ सिलेबस बनेलियै। आओर तखन तखन हमरा पता चलल जे मिथिला जे अपन क्षेत्र अछि, हुनकर एक एक विश्वविद्यालयके हम सिलेबसके जखन देखलियै तऽ हमरा बड़ निराशा भेल। कोनो बहुत बढ़िआँ तऽ अपना सब जे एतेक मिथिला मैथिली मिथिलाक्षर करै छियै, जे बेसिक चीज छै ओ नीक कमजोर छै, ओकरो मजबूत करनाइ बहुत जरूरी छै। तऽ अन्तमे अहाँ सबके बहुत हम धन्यवाद दै छी आओर हमरा पूरा विश्वास है मिथिला क्षेत्र आगू बढ़तै, ई अभियान जरूर आगू बढ़तै। आओर कौशल जी के बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद।